आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब जानैत छी कि परमेश्वर माफ कऽ दैत छथि। श्रोता, कतेक महान बात अछि कि परमेश्वर जे माफीक पिता छथि, अर्थात जे माफ करे में बहुत दयालु छथि, हुनका संगे हमरा लोकनि किएक नहि रहैत छी। आजुक दिन हमरा सब यहूदाक पोथी तकर 1 अध्याय 3 पद सँ लऽ कऽ 4 पद धरि देखब। परमेश्वर माफ कऽ दैत छथि। चंगा करे सँ पूर्व ओ मनुख के पवित्र करैत छथि। ओ एहि बातक बुझैत छथि कि जाबे धरि मनुख पवित्र नहि भऽ जेताह हुनका लग ई बात नहि आबि सकैत छनि। अर्थात परमेश्वर उद्धारक उद्देश्यक उजागर मनुख जाति के जिंदगी में अनुग्रह के द्वारा कऽ दैत छथि। मुदा ई गप हुनका बुझे में आबैत छनि कि नहि, ई हुनका ऊपर छनि। परमेश्वर अनुग्रहक कारणे हुनका ऊपर दया करैत छथि, अर्थात हुनका ऊपर पूर्वे कालसँ दया करबाक मनसा बना कऽ राखैत छथि। आवश्यकता अछि अनुग्रह के प्रश्न केनाइ, अर्थात अति आवश्यक अछि। और बात परमेश्वरक अनुग्रहक दया और हुनक दया के कारणे समाहित मनुख जाति के हृदय हुनका सन्मुख में आबि कऽ खुजैत छनि। शांति अर्थात परमेश्वरक शांति, एहि बातक हमरा लोकनि एहिठाम विशेष कऽ कऽ एहि दुनू पदमे देखब। ओ मनुख अपन अनुभवमे अछि जे हृदयमे मसीहके द्वारा आबैत छथि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। संत पौलुस एहि विषयमे कहैत छथि, एतद हम विश्वाससँ धर्मी ठहरलहुँ हेँ तऽ अपन प्रभु यीशु मसीहके द्वारा परमेश्वरक संगे मेल मिलाप राखी। एहि बातक अहाँ देख सकैत छी रोमियोक पत्री तकर 5 अध्याय आ तकर 1 पदमे। हमरा सभक लगमे मसीह यीशुके द्वारा परमेश्वरक शांति अछि। परमेश्वरक संगे शांति ई बड़ मुश्किल बात नहि अछि। ई तऽ अनुभव और जानबाक बात अछि। ओ हमरा लेल बड़ पैघ पैघ काज कयने छथि। आ नहि ओ एहि बातक अहाँके लेल कड़ा बना कऽ राखि देने छथि जाहिसँ अहाँ एहि बातक ग्रहण नहि कऽ पाबी। ओ ई बताबऽ जा रहल छथि जे अब हुनका लगमे हमरा सभक प्रतिपक्षमे किछु नहि छनि, किएक तब हमरा सब जानि गेल छी जे हमरा सब पापी छलहुँ और मसीह के ऊपर विश्वास करलाके कारणे हुनक अनुग्रहसँ हमरा सब गोटे बचावल गेल छी। एहि बातक ज्ञान जहन अहाँके भऽ गेल वा हमरा भऽ गेल तहन हमरा लोकनि बुझि जाइत छी कि पिताके प्रेम हमरा सभक हृदयमे समाहित भऽ गेल अछि। ओ हमर उद्धारकर्ता अब थिकाह। परमेश्वर अहाँके अनुग्रह छथि और ओ अहाँके अनुग्रह कऽ कऽ अहाँके ऊपर दया करैत छथि, अर्थात अहाँसँ प्रेम राखैत छथि और ओ अहाँके ओ आनन्द देबऽ चाहैत छथि जाहिसँ रातिमे अहाँ अपन आनन्द अपन सुतैतो कालमे अनुभूत कऽ सकू। किएक तऽ हमरा सब जानैत छी जे सबटा बात मिलाजुला कऽ भलाइएके उत्पन्न करैत अछि आर इएह अछि परमेश्वरक प्रेम, मुदा हुनके लेल जे हुनका अर्थात हुनक उद्देश्यक द्वारा बजाओल गेल छथि, हुनक उद्देश्यक लेल जीवित छथि। एहि बातक हमरा लोकनि रोमियो पत्री तकर 8 अध्याय आ तकर 28 पदमे देखैत छी। अहाँ देख सकलहुँ हेँ, हम जानैत छी कि जे जे सब परमेश्वरसँ प्रेम राखैत छथि हुनका लेल सबटा बात भलाइएके मिलाजुला कऽ उत्पन्न करैत अछि, अर्थात हुनके सभक लेल जे हुनक इच्छाक अनुसार बजाओल गेल छथि। आखिरी दिस कनि ध्यान दियौक, मुदा हुनके लेल जे सब हुनक इच्छाक अनुसार बजाओल गेल छथि। एहिठाम हमरा लोकनि बहुत बेर प्रथम भागक देखैत छी आ द्वितीय भागक नहि देखैत छी। विषय वस्तुक विधर्मी, अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि यहूदा के पत्री के मुख्य विषय वस्तु विधर्मी लोक छथि जे अपन चाल कलिसिया में चलैत रहैत छथि। हे प्रिय सब, जहन हम अहाँक ओहि उद्धारक विषय में लिखबाक हेतु अत्यंत परिश्रम सँ प्रयत्न कऽ रहल छलहुँ हेँ, जाहिमे हमरा सब केओ सहभागी छी, तऽ हम अहाँके बुझौनाइ आवश्यक बुझि छलहुँ हेँ जे ओहि विश्वासक लेल पूरा यत्न कयलहुँ हेँ जे पवित्र लोकक एक बेर सौंपल गेल छलनि। यहूदाक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। हे प्रिय, जहन यहूदा एहि विधानक उपयोग करैत छथि, एकर अर्थ वास्तवमे होइत अछि जे सब परमेश्वरक द्वारा प्रेम कयल गेल छथि। दोसर शब्दमे परमेश्वर सबके अपन प्रिय धियापुता बुझैत छथि। सामान्य उद्धार, अहूँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ जे सामान्यतः उद्धार शब्दक अनुभूत नहि कऽ सकैत छी। एहि शब्दक स्वभाव अंग्रेजी अनुवादमे ई शब्द अछि जाहि बातक लोक सर्वसाधारण कहैत अछि जे ग्रीक भावके शब्द थिक कोनिनियोस, अर्थात एहि शब्दक उपयोग प्राचीन कालमे होइत छलैक, अर्थात नवानियमक अधिकांश भागमे एहि बातक गूढ़तापूर्वक लिखल गेल छलैक। ग्रीक भाषामे नहि लिखल गेल अछि, मुदा ई कोनियूस अर्थात सामान्य ग्रीक भाषामे लिखल गेल छल, अर्थात नवानियमक लेखन बड्ड सामान्य ग्रीक भाषामे कयल गेल छल, बहुत गंभीर वा कठिन साहित्यमे नहि, जाहिसँ ई अर्थ निकसैत अछि जे पोथीक सब केओ बुझैक, सीखैक आ शिक्षित भऽ कऽ परमेश्वरक शरणमे आबैक। ई साम्राज्यक प्रेरितक गुणमे सबसँ पैघ गुण छलनि, अर्थात ओहि बातक बुझैत छलाह कि जहन सामान्य भाषाक उपयोग नहि कयल जेतैक, लोक सब परमेश्वरक बातक नहि बुझताह, एतद प्रेरित लोकनि बड्ड सामान्य भाषाके प्रयोग कयलथि। यहूदा ई कहैत छथि जे ओ सामान्य उद्धारक ऊपर लिखऽ चाहैत छलाह। एकर अर्थ इएह छल कि समस्त रोमी साम्राज्यमे एहि पोथीके सब केओ बुझैक आ समझैक। आर आब यहूदा कहैत छथि जे ओ द्वारा अर्थात ओ उद्धारक किछु एहन बातक ऊपर बाजऽ चाहैत छलाह जे अखन धरि केओ शायद नहि बाजने छथि। बहुत विद्वान सभक यह मत छनि, मुदा लिखबाक योजना हुनक बंद भऽ गेलनि, किएक तऽ परमेश्वर हुनका एहि बातक लेल तैयारी नहि देलनि, अर्थात हुनका आज्ञा नहि देलनि। शायद परमेश्वर पिताक इच्छा आर किछु रहनि जे मसीह यीशु पर आधारित अछि। अर्थात जँ अहाँ वा हम प्रभु यीशु मसीह के ऊपर आधारित अपन जिंदगी के बिता रहलहुँ हेँ तऽ अहाँ वा हम एहि बातक लेल बहुत निश्चित वा नीक रूपसँ बुझि सकैत छी। जाहि विषय पर यहूदा लिखबाक मोन बनौने छलाह ओ एहि विषय वस्तु पर नहि लिख सकलाह। सोच गप इएह भेल, किएक तऽ पवित्र आत्मा हुनका आन दिस अगुवाई कऽ देने छथि। ई हुनक एहि बातक चुनौती अछि, अर्थात हुनका एकटा चुनौतीक रूपमे देलनि आ हुनका विधर्मीक कालक ऊपर लिखबाक रहनि, अर्थात पवित्र आत्मा यह सनेस हुनका आबि कऽ देलनि। विधर्मिता, किछु एहन विधर्मिता लोक छथि, किछु एहन विधर्मी लोक छथि जे विश्वाससँ हटि गेल छथि और यह बात प्रेरितक दर्शनमे छनि। अर्थात विधर्मता एकटा बड छोट टा घट्टा रहैक आ जे यहूदाके कालमे मनुखक हाथमे आबि गेल रहैक। मुदा एखनो एहि बातक हमरा लोकनि अनुभूत करै छी, किएक तऽ सब ठाम एखनो अछि। अहाँ बाजि सकलहुँ हेँ, ई एक प्रकारक अन्हार अछि आ जे धरती पर आबि गेल अछि आ समस्त विश्वासीके अपने अन्हारमे लऽ जेबाक विश्वास राखैत छथि आ तकरा हेतु प्रयास सेहो करैत छथि। एहि विधर्मिताके ऊपर एहिठाम यहूदा बाजि रहल छथि कि एहि तरहके विधर्मी लोक कलीसियामे बगलवला गेटसँ घुसि गेल छथि, बगलवला फाटकसँ आबि गेल छथि। ओ लिखैत छथि जे ओहिमे सँ बहुत बात एहि द्वारा पर अछि घटित अछि जे भऽ चुकल अछि। हमर मित्रवर, विधर्मता एहन किछु नहि अछि जकरा दिस हमरा सब कहियो नहि देखने छलहुँ हेँ। विधर्मिता तऽ एहिठाम अछि और ओ बात तऽ हमरा सभक मध्यमे अछि आ ओ आजुक युगक कथा अछि। सोच गपमे आजुक युगमे, जाहि युगमे अहाँ वा हम छी, विधर्मिता आजुक युगक झंडा बनि गेल अछि। आवश्यकतासँ परिपूर्ण एक प्रकारक बाध्यता छल, एकटा आवश्यकता छल। लगातार यहूदाक ऊपर दबाव रहनि। ओ बजलाह, आ जहन हम किछु महान दर्शनक ऊपर अहाँक ओहिठाम लिखबाक हेतु तैयार कयने छलहुँ, अपन मोनके जाहि बातक प्रेरित बहुत बतौने छलाह, मुदा आवश्यकता एहि बातक ऊपर परमेश्वर नहि बुझलथि आर पिता परमेश्वर हमरा आन दिसके निर्देशित कऽ देलनि और बड मजबूतीके साथ ओहि विश्वासक ऊपर लिखबाक हेतु कहलनि, किएक तो बाजलथि कि आजुक युगमे विधर्मी लोकक संख्या बढ़ल जा रहल अछि, तहन अहाँके एहि बातक लेल संघर्ष करऽके अछि। एहन किछु विद्वान छथि जे हुनका सभक नजरिमे अपन घुटना पर संघर्ष केनाइ मुदा ठीक नहि लागैत छनि। एहि सम्बन्धमे कोनो आधिकारिक बात हुनका नीक नहि लागैत छनि, मुदा ओ एहिठाम विचार अछि संघर्ष केनाइ और एहिमे क्रमबद्धताक आवश्यकता थिक। खाली संघर्ष एक दू रोजक लेल नहि, एक दू मासक लेल नहि, एक दू बरखक लेल नहि, मुदा संघर्ष लगातार क्रमबद्धमे चलबाक आवश्यकता अछि। हम आशा राखै छी जे रूढ़िवादी सब रूढ़िवादिताक लेल संघर्ष कऽ सकैत छथि वा तर्क वितर्क कऽ सकैत छथि, आ जेनाकि संत पौलुस एहि बातक राखैत छलखिन। परमेश्वरक दास एहि बातक ऊपर अपन बातक दऽ रहल छथि, अर्थात अपन अभिव्यक्तिके अभिव्यक्त कऽ रहल छथि। दोसर तिमुथियुसक पोथी 2 अध्याय तकर 24 पदसँ लऽ कऽ 26 पदमे अहाँ एहि बातक देखैत छी। प्रभुक दासक झगड़ालू नहि होबाक अछि, मुदा ओ सब गोटेक संगे कोमल आर शिक्षा देबऽमे निपुण आर सहनशील हुएथि। एहि बातक हमरा लोकनि दोसर तिमुथियुसक पोथी 2 अध्याय के 24 पदमे देखैत छी। आगाँ ओ एहि तरह कहैत छथि, ओ विद्रोहीक नम्रताक संगे समझाबैक। ध्यान दियौक, ओ विद्रोहीक नम्रताक साथ समझाबैक आ जानैत अछि जे प्रभु हुनका मोन फिरेबाक मोन दऽ देने छथि जे ओ सतक चिन्हक जाइक, अर्थात ओ सतक चिन्ह जाइक आर हुनका द्वारा हुनक इच्छा पूरा करबाक लेल सचेत भऽ कऽ शैतानक पंजासँ छूटि जाइक। दोसर तिमुथियुसक पोथी तकर 2 अध्याय 25 पद आ 26 पदमे अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। आ जाहि शब्दक प्रयोग एहिठाम यहूदा कयने छथि ओ अछि तर्क वितर्क। ओ तामसि कऽ चिढ़ेबाक भाव नहि बुझैत छथि। एहि शब्दक लेल ग्रीक शब्द अछि इपिगोनियोसेती और एहिसँ अहाँ अंग्रेजीके शब्द एगोनी निकालैत छी। एहि शब्दक संज्ञा अछि किछु महान दर्शनक ऊपर लिखैसँ, अर्थात किछु महान दर्शनक ऊपर लिखैसँ पूर्व यहूदा बाजि रहल छथि जे हमरा सभक तर्क वितर्क नहि करबाक अछि और यह महान मसीही दर्शन अछि। ध्यान दियौक, हमरा सभक एहि तरहक दर्शनक ऊपर वा कोनो तरहक दर्शनक ऊपर तर्क वितर्क नहि करबाक अछि। यह महान मसीह दर्शन अछि, अर्थात मसीहक संगे चलनाइ मसीह लोकक महान काज भऽ जाइत छनि। विश्वासक लेल संघर्षक द्वारा एक बेर संत सभक बात करबाक छनि, अर्थात हुनका अपना आपके प्रकट करबाक छनि। विश्वास सत्यक ओहि देहीके लऽ अनैत छथि जे सार्वजनिक मनुखक कऽ दैत अछि। प्रेरित पोथीमे एहि बातक प्रेरितक दर्शनमे काटल जाइत अछि। प्रेरितक पोथी तकर 2 अध्याय तकर 42 पदमे यह बातक बताल गेल अछि। आर ओ प्रेरितसँ शिक्षा पौनाइ आर संगति रखनाइ आ रोटी तोड़नाइ और प्रार्थना करनाइ मे लौलीन रहलाह। एहि बातक हमरा लोकनि प्रेरितक पोथी 2 अध्याय तकर 42 पद मे देखै छी। आर हमर कलीसियामे एहि बातक अभाव जँ अछि तहन अहूँके प्रार्थना करबाक अछि कि कलीसियाके प्रारूपमे प्रथम एहि बातक राखल जाय, आन बातक दोसर ठाम राखल जाय। हमरा सब इफिसियोक पोथीमे सेहो एहि बातक देखै छी, किएक तऽ अहूठाम संत पौलुस एहि बातक ऊपर जोर देने छथि आर एहि बातक बतौने छथि। मुदा प्रेममे सच्चाइसँ चलैत समस्त बातमे हुनकामे जे सिर अधर्म अर्थात मसीहमे बढ़ैत जाउँ। एहि बातक हमरा लोकनि देखै छी इफिसियोक पोथी तकर 4 अध्याय आर तकर 15 पदमे। मुदा प्रेममे आ सच्चाइसँ चलैत समस्त बातमे हुनकामे जे सिर अधर्मक अर्थात मसीहमे बढ़ैत जाउँ। प्रेममे सत्यसँ चलनाइ केओ एहि बातक एहि तरह अनुवाद कयने छथि। प्रेममे सत्यक उजागर कऽ दियौक आ तकरा बाद आगाँ बढ़ियौक। मित्रवर, जँ अहाँ सत्यके उजागर कऽ रहल छी, अर्थात जँ अहाँके द्वारा सत्य उजारित भऽ रहल अछि, तहन अहाँ बड़ महान छी। भने मनुखक नजरिमे छी कि नहि से तऽ हम नहि बाजब, मुदा प्रभुक नजरिमे अहाँ बड़ महान छी। यह बात अहाँके आह्लादित कऽ देत जहन अहाँ पितासँ एहि बातक सुनब। एहन किछु प्रश्न अछि जे अहाँ वास्तवमे सत्यक प्रचार कऽ रहल छी आर हमरा सभक उत्तर देबाक लेल तैयार रहबाक अछि। आर यह कोमलता मुदा धीरज के साथ एहि बातक बतेबाक अछि, प्रभु यीशु मसीह के विश्वास में बतेबाक अछि, उत्तेजित भऽ कऽ वा झगड़ालू दिमाग राखि कऽ नहि, उपेक्षा कऽ कऽ नहि, मुदा सत्यके बड़ विनम्रता के साथ प्रकट करबाक अछि। एहिठाम हमरा लोकनि बड़ गंभीर पवित्र पोथी के किछु बातक सीख रहलहुँ हेँ। एहिठाम प्रभुके एकटा महान दास बताबैत छथि किनको तामस रखबाक नहि छनि, किएक तऽ तामस परमेश्वरके पसन्द नहि छनि आ जतेक तामसवला मनुख छथि परमेश्वर हुनकासँ नहि राखैत छथि। क्रोध करबाक आवश्यकता नहि अछि। सोझ गपमे क्रोध करबाक आवश्यकता नहि थिक। प्रभुके एकटा महान दास एहि बातक ऊपर अपन एकटा पोथी लिखने छलाह जे महानतम उदारवादी लेखकमे सँ एक छथि। ओ यहूदाक पोथीके विषयमे कहैत छथि, दैविक आ अलौकिक रूपेँ कयल गेल मनुख, आ जहन ओ अपन लेखनके सब बातक कहैत छथि ओ बड़ स्पष्ट बाजैत छथि। ओ उद्धारक विषयमे सामान्य विधाके ग्रहण योग्य बुझैत छथि। हम तऽ बड़ मेहनत कऽ कऽ जलनसँ अहाँके लेल किछु कऽ रहलहुँ हेँ, उद्धारक दर्शनक लिखबाक प्रयास कऽ रहलहुँ हेँ, मुदा परमेश्वरक आत्मा हमरा आन ठाम अगुवाई कऽ देने अछि, अर्थात आन दिशाक दिस धकेल कऽ लऽ गेल अछि। एहिठाम यहूदा एहि बातक बाजि रहल छथिन। ओहिमे तर्क वितर्क करबाक आवश्यकता नहि अछि। विश्वासक ऊपर तर्क वितर्क उचित नहि, अर्थात विश्वासक ऊपर तर्क वितर्क केनाइ उचित गप नहि अछि। यह बात हमरा लोकनि संत सभक मुखार वृन्दसँ बेर बेर सुनैत छी। संत सब सर्वदा एहि बातक ऊपर जोर देने छथि कि परमेश्वरक ऊपर तर्क वितर्क नहि करू। आर यहूदा एहिठाम कारणके सेहो राखने छथि जे कि एक हमरा सभक विश्वासक लेल संघर्ष करबाक अछि। कलीसियामे किछु भऽ रहल अछि आर यहूदा एहि बातक चेतौनी दऽ रहल छथि। विधर्मताक आरम्भ है, किएक तऽ एहन बहुते मनुख लुका कऽ हमरामे आबि कऽ मिल गेल छथि। ध्यान दियौक, किएक तऽ एहन बहुते मनुख लुका कऽ हमरामे आबि कऽ मिल गेल छथि जिनहक एहि दण्डक बखान पुरना कालमे पहिनहिएसँ लिखल गेल छल। ई सब भक्तिहीन छथि आर हमर परमेश्वरक अनुग्रहके लुचपनसँ बदलि दैत छथि आर हमर एकमात्र स्वामी और प्रभु यीशु मसीहके इनकार कऽ दैत छथि। यहूदाक पोथी 1 अध्याय तकर 4 पदमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। एहि विषय पर तऽ पुरने कालमे लिखल गेल छल आर एहि बातक सर्वप्रथम स्पष्ट करबाक आवश्यकता अछि कि हमरा लोकनि वस्तुतः अपन प्रभुक संगे छी वा नहि। एहि बातक वास्तविक अर्थ होइत अछि जे ई तऽ पहिनहिए लिखल जा चुकल छल। एहिठाम शब्द अछि ओडोनेटेड, अर्थात आवश्यकता करना, अर्थात व्यवस्थित केनाइ। तकरा लेल ग्रीक शब्द अछि प्रोगाफो, जकर अर्थ होइत अछि पूर्वमे लिखल गेल छल। एहि बातक सामान्य अर्थ अछि विधर्मिता, अर्थात एहि विषय पर पूर्ववत जानकारी बहुत मनुखक छलनि। एहन बहुत लोक लुका कऽ हमरामे मिल गेल छथि। ओ सब अर्थात जे सब परमेश्वर पर विश्वास नहि राखैत छथि। ग्रीक भाषाके एकटा बड़ रुचिकर शब्दमे सँ एक शब्द अछि क्रिप्ट, अर्थात जकर अर्थ होइत अछि ढेनियो, अर्थात एहि शब्दक अर्थ होइत अछि प्रवेश केनाइ। एहिठाम जे शब्द आबि गेल अछि जकर अर्थ होइत अछि अंतरण और पार कऽ कऽ अर्थ होइत अछि पाछाँ। एकर अर्थ भेल दोसरा तरफ प्रवेश केनाइ, बड़ बगलवला दरवाजा दऽ कऽ, अर्थात सुतनाइ। और एहि रीतिसँ विधर्मिता कलिसियामे प्रवेश कऽ गेल अछि। हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि कलिसियामे, अर्थात प्रभु यीशु मसीहके कलिसियामे कोन तरह विधर्मिता और विधर्मी लोक प्रवेश पाबि गेल छथि। प्रभुके दास कहैत छथि जे ओ कलिसियामे बहुत बरख धरि रहल छथि। हम तऽ एखनो छी आर अभिषिक्त काल्हि सेहो गेल छी, मुदा हम आजुक दिनमे कोनो विशेष पंथसँ हमर सम्बन्ध नहि अछि। हमर दिनक याद करै छी जे कलिसिया विश्वासक द्वारा आगाँ जाइत छली और विश्वासक नेह पर ठाढ़ रहैत छली, मुदा जहन अहाँ सम्प्रदायके महाविद्यालयमे जायब तहन अहाँ एहि बातक, एहि भावनाके ऊपर चोट खाइत देखबैक। आर ओ बात एकटा संचारके मनुक्खके एम्हर ओम्हर कऽ दैत अछि जे नव संसारके खोलि दैत अछि। आर तहन जहन हमरा सब एकटा सांप्रदायिक महाविद्यालयमे जाइत छी तहन एहि बातक ओतऽ देखैत छी जतऽ उदारवादी लोक बहुत रहैत छथि। एहि विधामे एखनो आगाँ जा रहल छथि, मुदा एक रोज एहि बातक ऊपर खूब नीक रीतिसँ विचार करबाक आवश्यकता थिक वा छोड़ि कऽ एहि बातक दिस जेबाक आवश्यकता भऽ जाइछ। हमरा लोकनि पिता परमेश्वरक ओहि महान बातक देखैत छी जाहिमे पिताके महान संगति झलकैत अछि। प्रभुक महानदास बाजैत छथि कि जहन ओ एकटा नगरमे छलाह ओतऽ एहि बातक ऊपर दर्शनक ऊपर गप करैत छलाह तऽ बहुत पंथक लोग, अर्थात मसीह विश्वासमे तरह तरहके पंथक लोग एहि बातक ऊपर प्रवेश करैमे बहुत बेसी व्यवधान पैदा करैत छलखिन। आ जहन हम देखलहुँ हेँ जे ई उदारवादमे परिणत भऽ रहल छथि तहन हम आगाँ जेबाक हिसाब किताब लगा देलहुँ हेँ आर बस हम बाहर गेलहुँ। आर बड पैघ कालमे हम देखलहुँ जे लोक कलिसियाके अपन अधिकारमे आनऽ चाहैत छलाह। ओ पछिला दरवाजासँ आबि गेलाह। ओ किछु आर बातक भविष्यवाणी करैत प्रवेश कयलाह आर किछु आन बातक ऊपर विश्वास करऽ लगलाह। ओ सब मुख्य दरवाजा दऽ कऽ नहि अयलाह, मुदा ओ सब पछिला दरवाजा दऽ कऽ वा बगलवला दरवाजा दऽ कऽ कलिसियामे प्रवेश कऽ गेल छथि। आर एहि तरहेँ ओ अपन दर्शनक, अर्थात दर्शनात्मक बातक प्रकट करनाइ हुनका सभक मुख्य मुद्दा भऽ जाइत छनि। मुख्य बिन्दु आ वा मुख्य बिन्दा तऽ प्रभु यीशु मसीह रहबाक चाही, मुदा नहि तऽ हम मुख्य बिन्दुके देखैत छी आ नहि प्रभु यीशु मसीह जे सबसँ पैघ छथि हुनका दिस ताकैत छी, मुदा ओ सब अपन अपन हिसाब किताबमे कलिसियामे अपन अपन मनोक हिसाबसँ काज करैत छथि जे बहुत सामान्य विश्वासी पुरोहितक द्वारा ढालल गेल छलैक। आर ठीक एहि तरह पवित्र पोथी एहि बातक प्रति चेतौनी दैत अछि। उदाहरणक लेल संत पौलुस कुरिन्थियोक विश्वासीके लिख रहल छथि, किएक तऽ ओसभ झूठा शिक्षक छलाह। दोसर कुरिन्थियोक पोथी 11 अध्याय आ 13 पदसँ लऽ कऽ 15 पद धरि अहाँ एहि बातक देखैत छी जतऽ संत पौलुस झूठा शिक्षकक लेल लोकक सावधान कऽ रहल छथि, किएक तऽ एहन लोक झूठा प्रेरित आर छलसँ काज करऽवला और मसीहके प्रेरित समझक रूप धारण करऽवला छथि। ई किछु अचंभा कथा नहि अछि, किएक तऽ शैतान अपनो ज्योतिर्मय स्वर्गदूतक रूप धारण करैत छथि। ध्यान देखियौ कि शैतानो अपन ज्योतिर्मय स्वर्गदूतक रूप धारण कऽ सकैत छथि। एतद जँ हुनको सेवक सेहो धर्मक सेवकक नहायत रूप धारण करत तऽ कोनो पैघ कथा नहि, मुदा हुनक अनंत हुनके काजक अनुसार हेतैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि हुनक अंत हुनके काजक अनुसार भऽ जेतनि। दोसर कुरिन्थियोक पोथी 11 अध्याय सँ लऽ कऽ हम आगाँ एहि बातक देखैत छी आ दोसर कुरिन्थियो 11 अध्याय के 13 पद सँ लऽ कऽ 15 पद का हमरा लोकनि देखलहुँ हेँ जाहि बातक एहिठाम उल्लेख मिलैत अछि। एहिठाम सोझ गपमे बताओल गेल अछि कि लोक पछिला दरवाजा दऽ कऽ घुसि जेताह, हुनकासँ सावधानी रहब। अभिव्यक्ति हुनका सभक बहा देलनि अछि और ई बात एहि पदमे बड रुचिकर अछि। ई तऽ ग्रीक भाषामे अछि आर एहि शब्दक अर्थ होइत अछि व्यक्ति विशेषक काजकलाप जे बाह्य अभिव्यक्तिके बदलि कऽ आर बाहरसँ एकटा नव अनुभूतिके आनि कऽ जे बाहरी होइत अछि लोकक भरमा दैत अछि। ई तऽ शैतानक बड तरीका छनि, अर्थात ई शैतानक बड नीक तरीका छनि। बहुत बरखमे हम दर्जनों एहि तरहक लोकक देखलहुँ हेँ जे बहुत अद्भुत कलिसिया सब उदारवादी लोकक हाथमे आबि गेल अछि एहि तरीकाके द्वारा, आओर एहि संसारक सबसँ बेसी पैघ विभत्स तरीका इएह भऽ जाइत अछि जहन मनुक्खके ई बात बुझैएमे नहि आबैत अछि कि हुनका सङ्गे वा हुनक कलिसियाक सङ्गे की भऽ रहल छनि। एकटा कलिसियाक उदाहरण अहाँ लऽ कऽ देख सकलहुँ हेँ। हमरा लोकनि देखैत छी कि विधर्मी लोक कोना कऽ पछिला दरवाजासँ कलिसियामे प्रवेश कऽ जाइत छथि। आब हमरा एहिठाम विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।